कोन के छा तू बेटी my बाप खाइ छौ नून रोटी आ भरि दिन बेचै छौ साग। कनिया भौजी के घरबा से आली। भौजी के घरबा से आली। हौ बाबू हौ तू सनाइ गेल हखन एना किया या सरबा तू सनाइ गेल हँ आ तोर बाप सनाइ गेल हँ बुझाली कि नहि बुझाली मांगी ये बात की भेल ये आओ बाप रे समझेबा के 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 से का बुझिया एना किया करै छी अपन बाबू के समझा ना पहले रुक मारने हम छोड़ब नहीं यहाँ के छोड़ब नहीं रुका की भेल किया हमरा कन्या के की भेल आँय ई धीरे धीरे हमरा घर से रुपया गायब भऽ जाइए का आँय ढेका में 1200 रुपया रखने रही का आँय खेत जोताबे खातिर आ से पार कऽ देलक हन ई से पार कऽ देलक हन आ कहाँ ये तो कहाँ ये बाबू से समझाही समझाही हौ बाबू हमर कनिया पाइ नहीं ललका आ लेनियो रहिता तऽ हमर कनिया कहि दैता। हाँ हम तो बुझते छलिए हां से नीक से पेरबै उरबै ऐसन फैसन करबै त बुढ़बा के काट करबे करते छाती फटबे करते। गए गए सही बात ने हमर बाबू कहै छौ। आइ आइ गे ई तऽ कहियो साड़ी तोरा देखबे नहि केलियो पेर है ई कतऽ से एलौ साड़ी गे आ ई भरि बौआ ब्लाउज कतऽ से एलौ? ई ई ई ई ई नवका नवका साड़ी ब्लाउज हाँ हमर नैहर नहीं हाँ हमर नैहर कोनो जरि गेल हाँ हमरा नैहर से भौजाई पठा देल हाँ। रे भाई नैहर से देलकौ? हाँ। बाप गे भीख मंगा के बेटी मैं बाप जाय खाय बात के मारि रहलौ हन भरि दिन सब चौक पर बैठ के साग बेचै हो कहै छै जे नैहर से पठा देलक ई सामान खरीद के देखियौ, ओ कहै छौ बाप माय के ओ कहै छौ कथी लए तू हो नैहर से पठा देलकै। हमरा कन्या के हैं? हौ केतनो गरीब माय बाप रहै छै ने तऽ अपना बेटी के मानदान करबे करै छै रंग बिरंग के सिंगार पेटार के सामान देबे करै छै रंग बिरंग के साड़ी देबे करै छै हैं? अरे भले जमा के नहीं कुछ देलकै लेकिन बेटी के मानदान करे है तऽ तू कथी लए देह तोरा जरै हौ हैं? जे आदमी खाना मरतै ओ साड़ी एहन खरीद के भेजतै रे एहन साड़ी खरीद के भेजतै है चुपा आँय भले उ नून रोटी हमर सास ससुर खाए लेकिन बेटी के तोरा कहियो तू तकलीफ सालो नहीं मालो कर रहल हन, बहु में देखै सालो छियै मालो। बुढ़बा के हाँ। देखै छियै कनिया आहा। हमरा से हरदम लगल रहे हम हमेशा चाहैत रहे कोन बहाने झगड़ा हुए अरे छोड़ से चाहैत रहे हां छिट्टा आतै हां चल जा यहाँ खा चका ले बहू के आ समझा बुझा दी नहीं तो हमरा से खराब कोई नहीं भेटतौ का बाप रे बाप बुझियौ का हम्म? केते ई बदमाश हमर पुतहु है का 1200 रुपया जे है धान रोपनी खातिर हम जे रखने छली का ढेका में खोसि कऽ आ से की केलक सुतल रही आ चुपके से निकालि लेलक बुझियौ तऽ एना एना पुतहु है है एना एना पुतहु ई तऽ धीरे धीरे लह ससुराके सामान सब लहिरा पठा देतै का ओ हमर बाबू कहलकै बात कनिया छोड़ देलकै मोर साथ हमर बाबू कहलकै बात हाय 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 ओ हमारा बाबू कहलकै बात कनिया छोड़ देलकै मोरा साथ आ घरी घरी कहे हमारा के मनसाय हम मनसा भ के बनाबै छी भानसाय बुझा हमर बाबू हमरा कनिया के चारि गो बात की कहि देलकै हवे पेटकुनिया लादि के घर में सुतल छै आ हम एतऽ मनसा भऽ कऽ भनसा बना रहल छी आँय की करियै हमहूँ केम्हर केम्हर करू बाबू तरफ बाजै छी तऽ कनिया हमरा से मुँह फुला लैया आ कनिया तरफ बाजै छी तऽ बाबू हमरा पर फायर भऽ जाइया बाजैत बाजैत आँय 10टा बाते कहि दैया अखन बनेलहुँ हन दालि भात भुजिया की करू आँय आ कनिया हवा सुतल है एको रति अथी विचार होइ छै कि जइयै कनि खानामे हाथ बटा दियै आँय मनसा भऽ कऽ भनसा बना रहल छी अपने हाथ पड़ल खाना बनि गेलै जाइ छियै अपना कनियाके उठा लै लए कहबै खाना खा लिअ अब रूसै फूलैके की जरूरी छै आँय आब दूगो बाते कहि देलकै ताहि लए रूसल रहतै लोक आँय कहाँ गेलहुँ यै बुझा इहो चौकी पर तऽ नहि छी केम्हर चलि गेलै केम्हर छी यै ये खाना बनि गेलै रोपाइ घरोमे नहि छै कहाँ चलि गेलै बुझ ओ भाई हम कहलिए घर में हेतै पड़ल आ देख ई कतऽ उड़ि मारलकै तुरते। गिदा गिदा जायो रहल छै, डरो भऽ रहल यऽ कि कोई हमर सासुर के देख नहि लिअ हमरा नैहर के सामान टपबैत। अगर देख लेतै तऽ हमर ससुर के कहि देतै तऽ ससुर हमर सारा भंडा ससुर के सामने खुलि जेतै सारा भंडा। ओह, भैया भौजी हम कहल जाय बहिनी आबि गेलै दाइ। गिदा गिदा अब तऽ बैठल छियै। एतै बैसल छी दाइ। ये ये कते नीक छी अहाँ ये। एक मर्दे जे अहाँके हम फोन कऽ के कहि दै छी तऽ पटाक देना हमर दाइ चलि आबै है। कहलहुँ नजदीक में अबती न, कते दूर हमरा आबऽ पड़ल। हँ ये दाइ, पता यऽ कि घर में किछु नहि छलै, न दालि न चाउर न आटा न सब्जी साग किछु नहि। वएह दुआरे तऽ अहाँके कहला पर में हम कोना कोना से के घर से चोरा के जे निकलली यऽ दाइ। से हमही बुझै छी। दाइ पाइयो नहि छै किछु। हाँ, भैया 500 1000 रुपया दऽ देतियै रऽ खर्चा वर्चा ला। देखियौ भौजी, जे जे कहले से हम बोरा में आनि देलियै। देखियौ ने सब कुछ। कथी लेलियै दाइ? चाउर है, दालि है, सब कुछ है। निकाल निकाल। एहिमे आटा है। आटा? हाँ, आटा। ये दाइ ये कहत ने आटा आटा है। नहि छलै है, देख लै छी। बाप रे, की कैलो आटा लिए हो। आइयो हमर नैहर के लोग दुखी रहते, हम सुखी से ओतऽ भोजन करब दुनू टाइम से होते यार। नहि गे दाइ, मगर दिन बड़ खाइ ध्यान छी दै। तऽ रात झकै छी आ रात खाइ छी तऽ दिन झकै छी। अहाँके भाई के काम धंधा नहि लागैया, की कहै छी? पचरका वाला चाउर देखै छी? ये दैया के दैया। आधा बोरा ढारि आइये, देलियै ई डब्बा चाउर में। के भात हम कहियो बाप जिंदगी में नहि खैले छली आ ननद के राज में हम एहन चाउर के भात खायब। बाप रे बाप, भगवान के आधा कहै चाउर भगवान एहन ननद सबके दै। आधा चाउर ढारि देली डब्बा में, आधा नुका के लऽ कऽ चलि एली। आइये दाइ, एगो बात कहै छी, अगर कोई घर के लोक देखत तऽ की कहत ये? चिंता किया करै छी, बुढ़वा सुतल रहै है चौकी पर, हम जाके बुढ़वा के ढेका में से पैसा खोल के निकाल लै छी चोरा के हम। ये दाइ, ये साड़ी कते सुंदर है, ये ब्लाउज कते सुंदर डिजाइनगर पहिरले छी ये। ये दाइ, हमरो एक पल्ला साड़ी देती रह, हमहूँ कनी पहन के छम छम नचती रह। ये भौजी, साड़ी चूड़ी सबटा गहना सब हम बुढ़वा के ढेका में से पैसा जब खोल के चोरेलियै, इएह पैसा के लेलियै सब चीज। तोरी बह, ई के मौगी सब जे फुदुर फुदुर बाजे है कर। कहलियै भैया हो, तोरा हम ना 2000 रुपया पठेबा अकाउंट में आ तो उ पैसा लऽ कऽ हमरा सासुर अभिया। नहि बुझलियौ दाइ, की कहली से? कहलियौ कि हमर सासुर में हाँ। हमर ससुर हमर घर वाला सब कहैत रहे, ए तोरा नैहर में की हौ, गरीबा खानदान के बेटी छै तऽ कुछो जुड़े नहि हो। आ हम कहै छी नहि, हमर नैहर से हमरा हर चीज दैया, तऽ से हे हम तोरा पैसा 2000 रुपया भेज देबा आ उ पैसा लऽ कऽ अभी हमरा सैं के ससुर के देखा के दिह कि ले बहिन 2000 रुपया तोरा जे मन होतौ से किनिहे। ठीक छै, ठीक छै। बुझल हँ? तब हमर ससुर सबके एहसास होते ना कि हाँ नैहर के लोक दै है। तोर तऽ खूब एहसास है। हाँ, ये हाँ, तऽ इएह दाइ, दुआरे। अहाँके हम नहि- सोच बड्ड नीक यऽ, ऐसन ननद तऽ भागे वाला के मिलैया। हम नहि चाहै छी कि हमर नैहर के कोई गैर बात दिया, गरीबा कहे। नहि ताहि ये, दुआरे। एहन कहू नहि देबै केकरो। कहबै हमर नैहर बड़ हमर मात ससुर बड़ के है। मुंह तब ने बंद होतै। सही कहलियै। ले, कोई देख ले, ऐसे पहिले निकलि जा, कोई माथा देख। पर धरू दाइ। रे दाइ, ठीक से रहब आ कहलहुँ कि फोन तोन करब तऽ उठा लेब, कियाकि अहाँके तऽ पते यऽ घरमे सब चीज खपल रहैए तऽ हमरा नहि नीक लागैत रहैए कि घरमे भुखले रहब, ताहि दुआरे अहाँके फोन कऽ के कहि दै छी कोनो हाँ ये बात। भौजी, जहिना अहाँ कहै छी तहिना तऽ भागल भागल लऽ ये कऽ चलि अबै दाइ, छी। मंगलसूत्र बड़ सुंदर, हमरा दऽ दिअ। भौजी, दऽ केहन दिअ बात हमरा, करै छी? हमरा दऽ मंगलसूत्र नहि है, मंगलसूत्र नहि, मंगलसूत्र सुहाग के चीज होइ छै, ई केना दऽ दू? आँय? बड मगर दोस- लेकिन अहाँ अथी छी, जाउ। मंगलसूत्र वाला बात है कि अहाँ जाउ दोसर बेर में कुछ। अच्छा ठीक छै, चलू जल्दी चलू, जल्दी चलू ने, कोई देख कोई देख नहि लिअ, हमहूँ जल्दी से निकलि जाइ छी मुँह कान झाँपि कऽ। अरे बाप रे बाप, हकम जाइ छी का अते बड़का बोझा काटि कऽ लबै छी चौर में से जनेरा। ए बाबू, से हकम की बात है यौ मनसुखा बाबू, की की हाल समाचार? ठीक छै। जनेर अपने खेत में छलै? हाँ हाँ, माल जाल खातिर जे है खेत में केने छियै ना। कहलहुँ एगो बात अहाँके कहबाक छल, बहुत जरूरी बात। कहू ना, कहू ना। कोन बिचरा चौरी नहीं है? हाँ हाँ, बिचरा चौरी। बिचरा चौरी में अहाँके पुतहु के देखलहुँ, एगो बंठा मर्दावा छल, हाँ। एगो मौगी छल, तकरा एते बड़के मोटा दैत। अरे तोरी में बुझियौ, जब बुझला कि बुढ़वा गेलन चौरी में जनेर कटे ले तऽ ई भाई भौजा के मंगा के हमर पुतहुआ आ कोनो सामान एतऽ से पार्सल केलक हन, कोनो सामान। की कहू मनसुखा बाबू, आइ काल्हि के जनाना सब की करै है, सबटा सामान ससुरा से लहरा पार्सल कऽ दै है का। आ जखने कोनो बात कहियौ, ए हमरा तऽ लहरे से भेजलक हन, हम लहरे से जीबै छी, लहरे से नून तेल भेज देलक हन, गले माले जीत जाइ है का। की करबै यौ, तोरा बाबू की करबै, युग समय खराब छै। आँय, केकरा की कहबै, सब तऽ उल्टे जवाब दऽ देत, सब उल्टे जवाब दऽ देत। अच्छा ठीक है, आठ दिन जे देखब तऽ निगरानी कने रहब। बिल्कुल बिल्कुल। हाँ। कहै छै राय बाबू, गौरे से गरै पकड़ाइ छै। एकदम हम गौर से एहि बार हम देखबै आ बुझा देख के हम अहाँके कहब। ठीक। चलू ने। ठीक है। जाउ जाउ। की करू की नहि से नहि जाय, कुछ नहि हमरा फुरा रहल हँ। सबके अंगना घर में तकलियै अपना कनिया के, लेकिन कतौ नहि मिललै। आखिर कतऽ चलि गेलै? बाबू से कनि पूछै छी। नाइद के महका के छोड़ि देबै। बाबू। पूरा नाइद के महका के छोड़ि देबै। बाबू। की बात है रे, की बात है? कहलिया बाबू। हाँ। कहलिया हमरा कनिया के देखलक हन। बात ई है कि तू जखन से बात कहलक तखन से रुसल फूलल छलै, खानो नहि बनेलकै। मनसा भऽ के भनसा हम अपने केलहुँ। आँय, आ जब खाना बनि गेलै, गेलियै खोजै लए तऽ नहि छलै हमर कनिया। रे हमरा उ- तऽ डर होइए कि कहीं गोस्सा पिता में जाके ट्रेन में कटि नहीं जाए, बस स्टैंड में जाके पीछा नहीं जाए, बस तर में जाके। हाँ हाँ। हमरा बड़ किया डर नहि होइए। बड़ के परवाह होतौ, किया नहि होतौ? हैं रे, उ कतौ नहि गेल होतौ। एक नंबर के चोरनी हौ का। हैं, कहाँ दून जे एते बड़का मोटा लऽ कऽ। हाँ। हम्म? आ कम जे है भाई भौजा के बजा के चौरी में जे है ओकरा मोटा दै छलै का। रो भाई। मनसुखा कहलक हन हमरा, मनसुखा। मनसुखा काका तोरा कहलका? हाँ। तोरी बनी ओ हम अंगना में खोजै छी तऽ मौगी छेबे नहि छलै अंगना में, आ हम कहै छी कतौ तामस पीत में भागि गेल हेतै। हाँ, आ ओ मोटा पहुंचाबै छलै नैहरा के। ओ धीरे धीरे ससुरा के सामान सब लहिरा पार्सल कऽ देतै तोर से नंबर के बहु होकन सुधरि। अरे सब तोरी पार्सल कऽ बहिन। देतै उ। आँय? अच्छा, हाँ। क्या घड़ी अंगना में रहबै रे, क्या घड़ी रहबै? ठीक छै बाबू, ठीक छै। अगर उ नैहरा मोटा पार्सल करे है ना, करे दहक, आबै है तकर बाद ओकरा से हम परिचय लै छियै आ तकर बाद ओकरा हम कहबै। ओहि दिना से सबटा 1200 बात रुपया कहबै। गोल कऽ देलक ओहि दिना जे मोटा से पार्सल करके। धीरे धीरे बुझी नहि जानि के की ओतऽ पठाबैत होतै, कोनो गारंटी है? एना में तऽ कोरो बत्ती सबटा घर के उजाड़ि के ई नैहरा पार्सल कऽ देत। हाँ, एना में हमरा रोड पर आनि देती तऽ एना बौआ हम एक नंबर भिन के भिन छुपा और कऽ देब बौआ, घर में हम ताला कुंजी मारि कऽ राखब। हाँ बाबू। नहि एगो सामान उधर जेतै नहि इधर जेतै। तू से तमसाबा बात चता ले। तमसाबा नहि, आबै दहक कनिया के, तकर बाद हम सबटा बात पूछै छियै, आखिर की बात सच छै आ की झूठ छै। रे, बड़ा दिन के बाद अयली हँ नैहरा में। सासुर में रहते रहते तऽ हमर मोन उबिया गेल छल एकदम से। कहली भाई भतीजा से जाकऽ मिल लै छी। कनिया, कनिया। माय गे माय, फुफा सास। हाँ। गोर लागै छियन। खुशी रहू। कोना कोना आबै के भेलै की अचानक? करू, अहाँ सब तऽ फोनो उनो नहि करै छी, बोलेबो उलेबो नहि करै छी, तऽ अपने से चलि अयली हन। कहलियै जाइ छी भाई भतीजा से मिल ले। केहन बात करै छथिन दीदी, एहन कोनो बात नहि छै। की कहू कनिया, से गोरे गोरे चलि एलियै। एक 100 रुपैआ छलियै। पैदल एलखिन? हँ। हाँ, एक बुझो टेम्पू पकड़ लियथिन ना। आब नहि बुझलियै, 100 रुपैआ रखने छलियै तऽ ओ खर्चा नहि हो जैतियै, ओहिके चलते ओते चलि बच्चा पैसा बचाबे खातिर ओते दूर पैदल एलखिन। हँ, कहत और घर पे सब गोटे केना छै? सब बड़ा नीक छै। आ भैया कहाँ गेलै, चुना लाल? वो सब बथानिए पर छलखिन होय तो। ओ। हाँ, हमरे होता। खाना उना हो गेलै कनिया? बनि गेलै, हम निकालि दिए खाना पीना? नहीं नहीं नहीं, अभी नहीं, कनिका भाई भतीजा से मिले। बाप रे, की कहू कनिया, मन तऽ हमर उकसा भेल छल कि कखनो जाउ कनिका भाई भतीजा से। बड़ी दिन के बाद अयली हँ, से तऽ अहाँके बियाहमे जायल रही से अयला आइ अयली हँ। वएह तऽ कते बेर हम पूछैत रहै छलियनि हँ हिनकर भतीजा से। खाली पूछबे करतै आ ई नहि कहतै कनिका फूफा सासके फोन कऽ लै छी, एकल बात कऽ लै छी, से तऽ कहियो नहि। अहाँके तऽ फुर्सत रहबे नहि करैया। एहन कोनो बात नहि, काम काज में लगल रहै छै ने घर दुआर में। हमर पुतहु सब जे कहैत रहे, कनिया आ कहाँ नहिरा से कोई फोनो करे हन? कहै छथिन भाई है, भतीजा है, पुतहु है, तऽ कहाँ कोई अबैया एगो रोटी सनेस लेकर? हम कहि दै छी गे, हमर भाई भतीजा एहन हो नहि गे, है बढ़िया घर है, मगर नहि आबै छै, काम काज में लेट। हाँ, वएह बात छै। हाँ। वएह बात छै, और कुछो नहि, ताहि दुआरे। अब भैया भैया हो बाबू। बहिन। फुआ एले हो। बुझी कखनी एला गे? गे? फुआ गे, गोर लगै छियौ गे। अभी तऽ आबिते छियै कनिया, पानी बाप रखन रे कुर्सी बाप, देबै। बड़ा दिन के भने बाद आबि गेला, भने आबि गेला का। बड़ा दिन के बाद तोरा याद पड़लो भतीजा रे तोरा नहीं भाई के। बोल, नहीं अच्छा लगै हौ, समझली? तोरा कहै छियै, तू सब एको बेर जे घुमि के अयती। बस बस बस। रे नहीं पैसा कौड़ी तऽ एगो बिस्कुटो ले लेती हमरा पोता पोती ला आ चलि अयते टहलल बुलल, मगर तू सब तऽ अयबे नहि करै छी। काम काज तऽ देखै न फुआ, की कहियौ तोरा, उएह में व्यस्त भऽ जाइ छी हम अपने। आ एगो हमर भैया है खाली रक्षाबंधन में जते आ एना नहीं जते हमरा दूरा पर पानि दियौ ने पानि दियौ ने देलियै देलकै कनिया पानि भने तू चलि एला भने तू चलि एला का आ नहि अइता तऽ तैयो तोरा हम बजबतियौ किया भैया बुझलही वएह कोनो हाल समाचार पूछे खातिर ओ, तब फोन से खड़ा है पूछता फोन से फोन हमरा है क आय एगो इछारा फोटो रख मोबाइल रखने है बटन वाला मोबाइल कहलियै कहलकै रुकि कऽ खायब छोड़ू ना हटाउ ना खाना लगाउ अहाँ एम्हर बौआ रहे दह ना कनका भैया से हप गप करै छियै की कहियौ दाय हमर जे पुतहुआ है सी नंबर के चोरनी है सी नंबर के चोरनी ई बात की कहै छह भैया के तऽ सुन्दर तऽ है अइले तऽ पानि देलकै हन ए, खाना ला पुछलै या बैठे ला कुर्सी देलकै तऽ केहन बात तू कहै छु ये जाय मुँह से जब बजतौ तऽ तेहन तेहन बात ओहि आदमी बुझाइ मोहि लेतै तेहन तेहन मोहनी मंत्र जनै है का बुझली ऊपर से नहीं बुझबी तू लेकिन तोरे तोरे बुझी एक नंबर के चोरनी है का एक नंबर के छुतरहिया है का चोरनी है की कहै छै का घर के की करै है रुपैआ पैसा जे रहै है का रुपैआ पैसा निकालि कऽ है ना आ सबटा जे है गहना गुड़िया साड़ी उड़ी साया साड़ी ब्लाउज खरीद ले के नया नया आ ई- पेड़ के झमकबैत रहै है ई छिछा तऽ नहि नीक है भैया आ हो जखने पुछली कतऽ से आइल तऽ हमरा नैहर के लोक भेजलक हन। हो भैया घर घर देखा एके लेखा ई तऽ सबके घर में होइ छै हमरो जे दुनू पुतहु है पैसा कौड़ी अन्न पानी सब भेजलक नहिरा आ हुआँ से जे अयलक भाय भौजाइ हमर भाइये भौजाइ देलक लैलक हँ खरीद के कोनो गहना रे गुड़िया रे पैसा रे कौड़ी रे साड़ी रे कपड़ा रे कुछो रहल तऽ कहलक नहिरे सले आ ई नहि बुझै है कि तोरे तोरे तऽ हम सब हाल विचार जानबे करैत रहै छियै उएह बुझी। बुझल हँ आ तऽ की एतने कहै नहि छै एतने नहि जखने बथान पर जाइ छियै माल जालके देखै लए खेती पथारी चलि जाइ छियै दालि रे चाउर रे आटा रे मोटामे बान्हि लै हिका आ भाय भौजाइके चौरीमे बजा कऽ आ ओकरा दऽ कऽ पार्सल कऽ दै गेदाइ गेदाइ एनामे तऽ घर उजड़ि जेतै पूरा आ आँय बुझी नहि जानी घर से कते सामान भेजने होतै लहिरा हो भैया तू देखला हा गे मन सुखा नहीं है ओहि टोल पर वाला से हमरा कहलक उएह देखलकै सब बात देखा एगो बात कहै छियै आदमी दोसरा के बात से नहीं उड़े अपना आँखि से देखे तब जाने कि हमर एना करैया अच्छा ठीक है तू कहै छह ना तऽ हम रहबै एक दू दिन हम देखबै कनिया के एक दू दिन नहीं आ तऽ 15-20 दिन तू रह हो आ भैया कम से कम हमरा पुतोह पर दुनू निगरानी राख अब ई हियाँ बात हियाँ 15-20 दिन जे रहबै तऽ हमरा खेत में धान सब रोपाइ के बिछन सब नमहर नमहर हो गेल है का के तऽ एक दू दिन में पता लगतौ एक दू दिन में पता लगतौ ई बात सब अच्छा ठीक है तू कहै छह तऽ हम रहम 15 दिन माल जाल सब केना है सब माल जाल ठीक है का एकटा करिकिया गाय जे बच्चा देलकै हन एह ओकर बच्चा जे देखैमे सुन्दर लगै है जे मत पूछ बाप रे बाप हो भैया तऽ कनका चल ना देखि अबै छै तऽ तऽ चल ना तऽ चल ना एहिमे कहै वाला कोन बात है का चल देखा सुनला? दै छियौ बथाना पर जा घुमा दै छियौ खाना नहि खेबही निकलबाबै छियै रे बौआ अइलियै एते दिन पर कनका गाँव घर घुमि फिर लै छी कनका बथान सब में माल जाल केना कहिया तऽ तोहर माय रहै छलौ गा हँ गे फुआ की कहियौ तो दीदी- बकरियो बिएलै हन बड़ सुंदर बच्चा गे दैया, गे गोल दैया। मटोले रे बौआ तोहर माय जे रहै छलै अबै छलियै तऽ हमर भौजाइ खेती बाड़ी गाछी वृक्ष सब तर घुमाबै छलैया अंगना घर बाप रे हमरा भौजाइ जे रहै जे मोन लगै छलै की करू तऽ खाना पीना माय खा के के जेथिन ना कनिया नहि हम आबै छी कनिका भाई भतीजा जरे पहिले घुमै। घुमे दियौ हाँ, एलै चल, आ चल, तब चल। नहि खाय लगतै हाँ आउ चल बकरियो के बच्चा देख लीहे कनी चल बथान पर बुझल अइले हन तऽ खाना पीना खैतै तब ने कतौ जेतै घुमै लए आँय लेकिन एगो बात पर हमरा शौक बुझाइए ई बुढ़बा जते घरके अदखोइ बदखोइ सबटा अपन बहिनके कहने होतै या कहतै बहिन गाँव जा रहल छी 2000 रुपया अकाउंट पर भेजले छलै वएह छोड़ा लेलियै हन आ जाइ छियै आ दऽ देबै आ ओहिमे से हमहूँ 500 रुपया मांगि लेबै हमरो बहिन सब सामान दैया तब ने खाइ पियै छी आ नहि दितै कोनो सामान तऽ भूखे हमहूँ मरि जैतहुँ से हमरा मदद बड करैया के है भैया हो एकरे सार भेलै ना यौ लाल के ए हे ए ने सुन की कहू अरे बाप रे बाप आन दिन आबै छलै बहिन के भेंट करै लए तऽ खाली हाथे आइ देखै छी आम लऽ कऽ चलल जाय देखाबे ला देखाबे ला कि हम सनेस लऽ कऽ एलियै हन ए से नहि कहियै यौ एक बोरा अनतितियै हमरा तऽ साइकिल चलायल होइ नहि यऽ आर साइकिल पर लऽ के अनतितियै चुप रहू गाल बजाबै छियो आँय बाप तेने बेटो तेने कथी गाल बजबै छियै यौ देख मांगा कहीं के एक कुछ जुड़े हेबे नहीं है ए, कहीं हमरा ने की जरूरत यौ मोटा लऽ के अबै छी आम ओ तऽ बहिन से भेंट करे ला एलियै हाँ हाँ बहिन से भेंट करे अच्छा, ला कोई बात नहीं कोई बात नहीं जाओ जाओ घरे पर हाथ बहिन ठीक जाओ चलो भैया चलो बथान छोड़ा छोड़ा चला बाबू चला के बजा बजा के छौरी में सबटा सामान जे है दऽ दै है का आँय आ ई जे है भुटबा जे है उठा उठा के लऽ के चलि जाइ है पार्सल करै लए आँय बुझी तऽ छोड़ा ना ई हटाबा छिछा ना, बिछा जे रहतै भेलै से पुतहु के। भेलै। भैया एक बात कहिया की एकर भाई आयल हँ निगरानी करे का भी अच्छा अथी टाइम है चला देखै छी कहीं कुछ ना कुछ कहीं दे देता तोहर कहे के तात्पर्य की छै दीदी के हमरा कहे के तात्पर्य है ई एलियै आम लेके हाँ। आँय एकरा पीछे से जाकर देखै छी कि भाई के कुछ दै है कि नहीं दै ई बात सच है कि झूठ है एकदम सही बात कहले सही बात सही बात एकदम बहिन। सही बात सही कहली। पॉइंट भेला हन तू सही पॉइंट भेला हन ई अगना में जतै अपना सब चुपे चापे देहरी के कुंटा पर से हमरा बुझाइए अपना सब निकलि गेलियै अंगना से हाँ आ बुझते कोई नहीं है अंगना में अंगना खाली या भाइयो सएह टाइम में पहुंच गेलै पहुँच गेलै। आ कोनो ने कोनो सामान जरूरे टपेतौ ई आ स्पॉट पर चट्टे धरा जेतै चला चल चल दूरा पर तब तऽ कथी लए विलम्ब केने छौ चल कनबो समय कनी लेस करबा हम किछु बजे तपा भैया हाँ दाइ। आन दिन कुछो लऽ कऽ नहि अबै छल आइ आम लऽ कऽ हँ की बात आम लऽ कऽ एहि दुआरे एलियौ हन हाँ। देखावटी ने ओ हमर ससुर से हमर घरला सब देखते ताहि दुआरे हँ एहि दुआरे अच्छा बड़ नीक केला बड़ नीक चौक लेकिन पर बड़- मिलै छलै ने ओतै 10 गो लऽ लेलियै अपन। अच्छा बड़ नीक केला भने से भने हम लेने एलियौ आ तू जे कहै छली हाँ सेहो अनलियौ हन पाइ पैसा हाँ। तोरा अकाउंट पर भेजने रहे से लऽ के हँ अनलियौ कहाँ पैसा हैया रखने छी रखने रह कहाँ रखने रह अखनी अखने तो हमरा दा जा हमर घर वाला हमर ससुर जे आबि जेतै हाँ। तऽ ओकरा सबके देखा के दिहा ना ठीक छै दाइ ठीक खैते स्पॉट पर पकड़े के छै अब देखो या के देखो या के। जे चलैत रहतै तऽ कहीं केकरो सब ओ तऽ आनी के सब आबि गेलै हाँ नुका के हमरा देख रहलै भैया हाँ। सब आबि गेल शुरू भऽ जा शुरू भऽ जा तो भैया हाँ। हाँ कैला झूठो के आम लऽ कऽ अइला हाँ ए, एतनी आम की अनबौ ओहो से बेसी हम तऽ एक पिकअप आनि सकै छी एक पिकअप आम आम लेब हाँ, तो ओहि लए की बुझ बात तऽ खाउ सकबै हौ तऽ आँय? रसा रसा खैहे आब ओहि लए की छै अच्छा ठीक छै एक पिकअप आम हमर सार लऽ के एतै देखहक देखहक दाइ तू जे कहबी से हम तोरा लए आनि देबौ अच्छा आ जेना एगो साड़ी दऽ देने छलहुँ हरियरका हाँ। तू कते नीक लागै छै बड़ नीक हमरा बड़ सुंदर लागल छल अब ओहो दिया हमरा कहबल ए बुढ़बा हमर पैसा चोरा के किन्ना साड़ी ए हम हैया ले कहलियै, भैया 2000 रुपया ले हाँ एहिमे से तोरा जे नीक हेतौ से साड़ी सब तू ली। भैया एकर कोन जरूरत है हम नहीं लेबा पैसा करी बहुत ए, साड़ी भऽ की गेलै हेतौ? आब ले ले। तोहो सब ने बड़ जिद करै छ एते साड़ी किन किन के हम की करबै आइ के नीक नीक साड़ी चूड़ी सब फेर हाँ, लऽ लेबै रंग नहि बिरंग के लऽ लीहें आ खेबो करबै आगे भैया आँय? तो चुका नहिरा में कुछो नहीं खाली 500 दे बहिन के देखा तो जे सेहा तो हमरा कुछ समझ में नहीं आ रहल हन कि तोरा पैसा तो एलै नहीं कतऽ तेरे से। कुछ समझ में आबै है हैं? हर ठो घड़ी हमरा कन्या के ओरियाठे रहैया हैं? हमर पैसा चुरा लैया हमर ई सामान चुरा लैया देखा तो रे हमर चुप रे सार सब साहब बात हम देखा देखने छियौ सब बात। चारि चारि गो 500 देलकै तोहर ससुर जे हौ बरद बेच के शादी केने है तोहर बुझली कि नहीं बुझलही बरद बेच के बरद बेच के करे चाहे टायर गाड़ी बेच के करे तू चुप चाप रह भैया हाँ कहले खाना पीना खाना निकालि दै छियै आँय ये ई खाना सब हम नहीं खाबो कहले होटल चल हैं हाँ। रंग बिरंग के पनीर के सब्जी मीट अथी सब खियब होटल में हाँ होटल में के सब चावल जगह? वाला होटल में आँय ई भुजैया नहीं छो हाँ। उहो जेतौ भौजी हाँ आ तू हाँ हाँ अच्छा तब तो भैया और मन लगते साँझ में ए, रेस्टोरेंट में खूब, खाना हाँ। खेबै तक आइयो भैया आँय? देखा कन्या के भौजी चिकन चिली खियतै मटर पनीर खियतै आय होटल में जाके एगो हमर भौजाइ छलै अबै छलियै तऽ दालि भात तरकारी खिया दै छलियै आ विदा कऽ दै छलियै आँय तऽ हमरो सबके तऽ सुरेंस ले जाकऽ गे खिया चुप गे तू सब चुप गे तोहर भाई आ भौजाइ छलो मातबर आ हमर सार सरोजनी देखी कते मातबर छै हैं आ देखा अपना बहिन के कहलकै रेस्टोरेंट में लऽ जेबै खिबै लए रहो बहिन हमरो मन होइया कि जाउ ए साला साहब की यौ कहलिए हमरो होटल लऽ चल तो हमहूँ कनी पनीर आ चिकन सब खैतिए बढ़िया रहते होटल में अहाँ की होटल जायब माल जाल के देखब अपन हम माल जाल देखबै तऽ आओर की बुझा और वो नहीं तो भी भैया गाड़ी चलबै तो तीनों को बैठबै ना भैया भौजी हम और बा हाँ थोड़ी ना अयबै ओहि पर नहि तऽ हमर सीट नहि हेतै ओहिमे केना कतऽ अटतै होतै से कहू हम धिया पुता छै कतऽ बैठा लेब बुझा आँय? बुझा। ए, बात करै छी कहलियै कहलियै देखियौ हमर भैया, भैया आम लऽ कऽ एलै हँ बहिन के तऽ नया नया साड़ी खरीद खरीद के दै छियै पाइ दै छियै अरे हमरो एगो देखतियै शर्ट के पेंट के कपड़ा कनि डील डॉल वाला खरीद दैतियै तऽ नीक रहितै किछु पाइया दियौ ने तऽ हम अपने खरीद लेबै अपना पसंद से बड़ कहैत रहै है बाप कि एकर नैहर भिखारी है के कुछो नहीं दै है नैहर से कैला हमरा भैया से मांगे छी लाज नहीं होया कनिको चुल्लू भर पानी में डूब मरू डूब मरू हमर भैया से पैसा मांगे शर्ट पेट के कपड़ा खरीद दे ओ तऽ बाबूके बात पर आबि के अहूँके कहि दै छी ने आँय, आ देखै छियै बाबू आ फुआ देखै छियै ओतऽ से निहारि रहल छै कहाँ? हबे देखी देखी ओ नुका रहलै नै लाज होतै तऽ नुकेतै नै आइ हो भैया तू जते बात कहलह से सब तऽ उल्टा भए गेलै तू तऽ कहै छलू चूना लाल के ससुराल में सब भीख मंगा है देख तऽ पैसा लेके एलै हन आम लेके एलै हन आब केना तू कहबा भीख मंगा है से बता गे गे तू ओकरा बारे में नहीं बुझबीही ओ मौगी जे है एक नंबर के चलाक है आ चतुर है का बुझलही हमरा तऽ बुझाया सब जे देखावा कऽ रहलै हन खैर ओकरा कहे थोड़े होते है ते उ चलते दाएं दाएं रे तऽ हम चलबै पाते पाते गेदा गेदा बुझब तऽ कखन गेलै अपना बहिन हिया हमर मर्दावा से अखन तक नहि एलै हँ आ कहि देले छली ओना के कि यो ने घर में चाउर छै ने दालि छै ने तेल छै ने मर मसाला छै सबटा दाइ के कहि देबै लऽ के आयब ओतऽ से से अखन तक नहि एलै हम कखन खाना पीना बनेबै आय खाना पीना कखन बना के रखबै ये कनिया ये कनिया गेदा ये गेदा जुलूम भऽ गेल ये के ससुर छै बाबूजी बाबू पर बैसल बा। ये नीचे में बैसू ना ये कनिया ये कथी भेलन बाबूजी बोलथिन ना खोल के ये यहाँ के घर वाला के एक्सीडेंट भऽ गेल है गे माय गे माय हमर घर वाला के एक्सीडेंट भऽ गेलै केना भऽ गेलै बाबूजी हमर घर वाला ये हमरे ओतऽ आम लऽ कऽ जाइ छलै का गाड़ी वाला आगे से ठोकर मारि देलकै आ से यहाँ के ननद कहलियै जे कनिया धाइ से उठा के हॉस्पिटल लऽ जइयौ आ से नहि लऽ गेलै से हमर ननद कहलकै कि नहि लेके जेबै अपन भाई के हाँ ई बात कहलकै सबटा आ ताहि दुआरे हम सबटा एलहुँ। हमरा ननद के खातिर भेलै ह अगर यदि हमर ननद हमरा घर वाला के अकाउंट पर नहीं पाई भेजले रहते रह तो हमर घर वाला हिनका हियां नहीं जैतन रह अरे तोरी में ई की बाजि रहले हन यानी 2000 रुपया वएह अकाउंट पर अहाँ के से हाँ, ताकि हमरा सासुर में हमर भैया पैसा लेके अइते ना तो हमर ससुर के देखा देखा के हमरा घर वाला के देखा देखा के देते तो हमर ससुर हमर घर वाला के देखिए कर नहीं रह के लोग बड़ मत बरचा अरे तोरी में 2000 रुपया एहि दुआरे अपना भाई खाता पर भेजलकै हाँ। हैं? जे जाके तू ओतऽ देखै ह हाँ, जे हमर बाबूजी। लैला के लोक मातवर है आ एतबे नहि उ जे साड़ी जे पहिरै छै हिनकर पुतहु रंग बिरंग के हाँ, हाँ। से कोनो हम सब दै छियै हिनकर पाइ चोरा के खरीदै छन ओ तें दुआरे 1200 रुपया जे है हमरा ढेका में से खुलि गेल रहै के बेर आँय? बुझा वएह पैसा के उ साड़ी छलै वएह पैसा बाबूजी और की कहियन चाउर रे दाल रे आटा रे तेल रे सबटा हिनकरे घर पर से लऽ के आबै हाँ, छै हमरा हाँ। सबके देबेला एक बेर चौरी में जाके दऽ आयल होत अहाँके हाँ। पतर की चाउर पतर हो की चाउर एते सुंदर भात बनलन आ रोहरी के दालि हो हाँ बड ऐ। नीक बने खाना आ पापड़ो तिलौरी छलै ना सबटा तर तर के हम खैलहुँ बड नीक नीक लागल हमरा अच्छा, खाय में उ चाउर में चाउर खाय में कते नीक लागल बाप रे पलाव नाहित मुंह में धरते जेना बुझाय फुस तब भऽ ने जाइ छै। मोटा के पलरि गेलहुँ हाँ हाँ मोटा के सुलोट भऽ गेल छी और एतबे नहि की कहै छलै हँ कि जते हम गहना गुड़िया जे पहिरै छै भौजी से गहूम बेच के चाउर बेच के अरे वाह बुझियौ गहूम चाउर से पार्सल भऽ रहल है कोठी में से हाँ। आय आ उ बेचबे तऽ गहना गुड़िया बनबो बढ़िया हाँ आ एतबे नहि की कहै छलै कि जहिया हमरा तामस चढ़तै भौजी तहिया हम बाबूजी के कंठ चापि के मारि देबै अरे तोरी में बुझियौ हमरा मारहो के विचार कर रहले हमरा मारहो के हम्म? आ एतबे की कहब ना की सुनत ना की कहै छलै कि सबटा हम अपना मुट्ठी में धैले छियै घर दुआर कहियो बनकी दऽ के आ ऐश मौज करबै फिल्म देखबै फन्ना करबै चिन्ना करबै ऐशबाजी करबै देखियौ देखियौ हाँ कते कते बात सोचने हैं आ कते कते सपना देख रहले हैं एते मोटा जे खोलबा तऽ एते मोटा खोलतन तेहन तेहन बात सब ओकरा हम पेट में रखले छियै की कहियन आय कुमारो में एक नंबर के खेलाड़ छलै दू दू गो छौड़ा के पटैले छलै बाप रे भाई, बात पहले किया नहीं बजली? आय, अगर जानकारी त हम बेटा के बियाह करबैतियै का? आय, ये दूगो छोरा रहे पते नहीं। दूगो छौड़ा आ गाछी में उ छौड़ा पटक के चुम्मा ल लेलका। बाप रे, की सुन रहलियै हम? की सुनलियै बाप? हाँ बाबूजी, की कहियन, कते मोटा खोलियन उ कलकरी धोतिया के, नटिनिया के। बंद करू, बंद करू, बंद करू। बाबूजी, चलत हॉस्पिटल, हमर घर वाला मर जात, बुटवा नाइनटा के गे मैया के। अरे, अब कोनो हॉस्पिटल अहाँ के नहीं जाके है। अहाँ के घर वाला के कुछो नहीं भेल है। आय, हमर घर वाला के कुछ नहीं भेलै? नहीं नहीं नहीं, कुछो नहीं भेल है। कहलखिन एक्सीडेंट भऽ गेलै हँ। उ तऽ एहि दुआरे हम नाटक केलियै कि धाय धाय अहाँ सबटा बात जे सच्चाई उगैल देबै, ताहि दुआरे नाटक केलहुँ हन। अब हमरा सब चीज के जानकारी मिल गेल, बुझलहुँ? अब हमरा कोनो काज नहीं, कोनो काज नहीं। ए, लेकिन बाबूजी, बहुत बड़का गलती हमरा साथ केलखिन। आय, हिनका बात पूछे के छलन त ई प्यार से पूछ लेथिन, हम जानो दऽ देतियन रह। स्थिर से कहती तऽ यहाँ बतैतियै, कोनो बात बतैतियै? ए, लेकिन दुआरे हमर हमरा ननद ई ऐसन नाटक नहीं करऽ है। पड़ल। हमर ननद बड़ चिकन है। हमरा धोची गाड़ी पड़त किटान किटान के कहते, हमर भौजाई कन खेलक दियो जे सबटा बात हमर ससुर के कहि देलक। हम की करू, नहि करू? कोनो गाड़ी नहि पड़तै। ई सबटा बात जाके ओतऽ अहाँके बजे पड़त अखनी। हम नहि जायब, हम जाइ छियनि घर में। है घर में कतऽ? चलू। ए, सच्चाई घर में अहाँके कुछो बताबे कहब। के है, सच्चाई बताबे के है। चल चल। भैया के अहाँके नहि जे अथी बनै है का सब बात अहाँके खोलि कऽ कहै पड़त। मिल जायत तऽ। कहाँ लो छी सर के टेम्पू पकड़ाबे? हाँ, अब कतौ नहीं जेतौ। भौजी, अहाँ अहाँ किया करै छी? की भेल? सबटा पोल खुलि गेल। पोल खुलि गेल? खुलि गेल सबटा। गे माय गे, की कहै छी अहाँ? हमर ससुर के सब बात कहि देली? सबटा बात मालूम चलि गेल। छी कहि के किया कहलियै? हम नहि। बाबू, खैरी सब बात छोड़ा, आ कहलियै हमरा सरोजनी के तू किया पकड़ के नहीं लेल? सरोजनी के एहि दुआरे पकड़ के लेलियौ हन कि सबटा तोरा बहू के बारे में पोल खोलतौ। हाँ, कनिया के किया पकड़ले छियै? ए, अहाँ चुप रहू, चुप रहू। कथी चुप रहू? आँय, जेना अहाँ के बहिन है तेना के भाई छियै। आँय, तेना अहाँ के बहू है, तेना अहाँ के बहू है का। बाबू, बात नहीं कुछ बुझलिए। बाजू। अहाँ के जे नने जे साड़ी पहिन रहे, हरियरका साड़ी जे पहिरने रहै, ओ साड़ी अहाँ लयर से पठेने रहियै? दूर जाथिन, हमरा पहिरेला साड़िए नहीं, हम नैहर से कैला पठेबे? दाई हिनका धोती में से पाई चोरा के आ त खरीद ले छलन, त पहिर ले छलन साड़ी। अरे तोरी बहिन, यानी कि हमरा बाबू के धोती में से पैसा चोरा के आ तब साड़ी नवका पहनने छल। बुझी रे मौगिया, हवा बहू के जे पछलै छी से आब बुझी। आँय, की कहै छलियै? मन नैहरा सब ससुरा सब अबै है, ससुरा सब है, ससुरा। हम नहीं कुछ कहली, अहाँ के ससुर सबटा करबैला। चुप खेला करी, सबटा अही के कारण एते हो रहल है। ए, आगा बाजू, आगा बाजू। कहलहुँ कि कहाँ दून जे है, अहाँ के खेत में बासमती चाउर उपजै है ना? नहीं। दालि उपजै है ना? नहीं। आँय, हमरा अपना गहूम खाय ला उपजै है ना? अरे, कुछ नहीं उपजे, अपना खाय ला मरे छी। दिन खाय छी त रात जगै छी, रात खाय छी त दिन जगै छी। हिनकर पुतहु सबटा अपना घर से उठा उठा के हमरा सबके दै छलन खाय ला पिए ला, आ हमर सबके नाम बदनाम करै छथिन। देख ली, देखी गे बहिन, सुनली सब बात? ओ भैया। सुनली सब बात? हम किरानी गेलो, तोर पुतहु एते खेला रहे, नैहरा भेजै छौ सब गोटा, हुआं से मंगबै छौ जे हमरा नैहरा में खून धन निक मनिक भाई भतीजा है। गे म्या, गे म्या। अब अतने नहीं, उ 2000 रुपया जे लऽ के अहाँके सिया गेल रहे हमरा घरे से कतऽ से आयल रहै? अहाँ भेजने रहियै? दूर जाती, हमरा पास पाई कतऽ से रहते? हमर घर वाला कमाई नहीं खटाइयो, हमरा पास पाई कतऽ से रहते? हमरा घर वाला के अकाउंट में हिनकर पुतहु लगैले छलन। आ कहलकै कि भैया हो, पाई निकाल के ले ले आवा, हमरा ससुर के देखा के, हमरा घर वाला के देखा के देबू ना तो ओ से कहते कि हमर नैहरा के लोग बड मातबर छै। बुझलही? गे 64 मौगी गे, एतऽ तऽ हमरा सबके दोसरे पटिया पढ़बै छली। आँय, कहै छली हमरा नैहरा से आबैया सब। भौजी, अहाँ झूठ किया बोलै छियै? केला करी। आब आब एकरा सफाई बदले नहि बाजब, दियौ, हमरा लग कोनो कहै छी। बात चलै वाला नहि अहाँके। गाले माले चाहै छी, जीत जाओ, जीत जाओ। गे, तू तऽ हमरा से आ बाबू से गे गाले दैया, माले गे जीत दैया, जाइ हम छली। नहि जानलियै कनिया अहाँ एते भोला भोला लगै छी देखे में, एते कतरनी कटै छी तोरे तोरे ये। गे दैया, गे बाप रे दैया। बाप, घुन्नी मौगी, एक नंबर के घुन्नी या। आँय गे, तू तऽ हमरो गर्दन काटि के कहियो बेच देबे। आँय? लोक नैहरा से 200 400 उठा के ले जे हमरा ससुरा में राज लगत, बैठ के खाए बाले बच्चा, आ यहाँ ससुरे के सामान नैहरा मोटे मोटे भेजबै छलियै। एक नंबर बात के कऽ देब हमरा। एक नंबर के छुद्धै रहै, एक नंबर के छुद्धै। आँय, हमरा तऽ बुझाइ लड़े से ही ढाठी पकड़ने आयल छलै, आ तक कऽ रहलै हन। चरनिया नहि तऽ गे, गे चोरबै छी सामान सब कथी लए एते? आँय, आ चोरा चोरा के एते खेल पेच कथी लए खेलबै छी सबके? आँय, एते दिन से तू कहै छली हमरा नैहरे से सब किछु आबैया, नैहरे से आबैया। आँय? गलती भेलै, आब नहि करबै। हट। की गलती भेलो गे हमरा घर से निकल जो तू तू हमरा घर में नहीं टिक सकै यौ छा। पाहुन कहलहुँ दाइ के कोनो गलती नहि छै एहिमे हमरो दुनू प्राणी के गलती छै ओइ, ई मन से नहीं कमाई खटाई वो जा तू एना कमाई हम अपन चलैया। ननद के भरोसे हम सब कुछ करे चली झोरा में कथी आई उनका झोरा में कुछ कथी कहियो एहिमे शर्ट पेंट छै शर्ट पेंट या हँ नहीं नहीं आब अहाँ आर पर विश्वास हम कखनो नहीं कऽ सकै छी निकाल। नहीं यहाँ पर करब नहीं यहाँ के बहू पर नहीं यहाँ के बहिन पर आ, कखनो छोड़ू विश्वास छोड़ू नहीं छोड़ू ना साला गर्दन काटि देत हमरा देखता कथी झोरा में अरे बा देखह पापड़ के पैकेट नया पापड़ के पैकेट देखह सेहो पकड़ा गेली आब देखा या देखक बाबू देखियो करुआ तल के पहुंच देखियो हैं ई तेल आननिये छलहुँ आ से देखह तू रुक मोगी तोरा हम आब देखी आब देखी देखह आब देखियो काबुली चना देखियो काबुली चना के देखै छह? शौक जे है तोरी बहिन शौक जे है धरत गलती भेलै गलती भेलै गलती भेलै गलती भेलै मारि देब हम तोरा बड़ा तू नैरा के गुण गाबै छले कथी कर नैरा के गुण गाबै देने हेता कथी देने है कोना जे कथी देलकौ तोरा नैरा के गै कथी देलकौ तू हमरा लग खेल नहि खेला एगो बात अहाँ बिसरि रहल छी कथी बिसरि रहल छी कथी आ जे घर हा ना बनल आ ओहिमे का जे कोरो बत्ती हा हाँ। सबटा हमर नेहरे के पाइ के हा नेहरे के हा सबटा अच्छा हाँ और ओतबे नहीं घर में जते बोरिया बिस्तर औंकी चौकी जबे हा ना सब हमर नेहरे के हा। अच्छा। अरे अरिया टोकना सब सबटा हमर नेहरे के हा आहो हाँ। मतलब जते हमरा घर में सामान या सब तोरा नहीं है सब हमर नेहरे के चकला बेलना नून से लेकर तेल तक हमर नेहरे के हा गे गे खेला करी गे किया खेल खेलाइ छै खेल खेलाइ। काल्हि भेने इहो ने कहियक से धिया पुता जे भेल ओहो नहीं रे कहिया इहो ने कहि दिए तो ओहिमे कोन बात है धियो पुता होते ओहो नहीं रखे होते वाह ई की कहि के चल गेलै मौगी आय यानी कि पेट में जे धिया पुता होए वाला छै वो नहीं रे के चाहिए मौगी के आय, बुझियो तो।